घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संविधान निर्माणक क्रम में देखल गेल विवादित विषय के निष्कर्ष लगावक गठित उच्च स्तरीय कार्यदल नागरिकता संबंध में कयने व्यवस्था के महिला अधिकार कर्मी सब द्वारा विरोध। संसद के अधिवेशन अंतक संगे अपन प्रधानमंत्री के उम्मीदवारी खारिज नहीं हैत, कांग्रेस संसदीय दलक नेता पौडेलक कहब। आज संसद में माओवादी सभासद सब देखौने व्यवहार अधिवेशन अंत क अध्यादेश सब बजेट लावक डेग दुनू अलोकतांत्रिक रहल मधेसी जनअधिकार फोरमक स्पष्टोक्ति। संविधान निर्माणक क्रम में देखल गेल विवादित विषय के निष्कर्ष लगावक गठित उच्च स्तरीय कार्यदल नागरिकता संबंध में कयने व्यवस्था के महिला अधिकार कर्मी सब विरोध कयलक अछि। वंशज के आधार में नागरिकता देवक लेल बाबू आ my दुनू के नेपाली नागरिकता होबाक चाही प्रावधान जटिलता बढ़ौने हुनका सभक तर्क छलनि। संसारिका समूह आइ ललितपुर में कयने कार्यक्रम में महिला अधिकार कर्मी सब नागरिकता संबंध में कयल गेल व्यवस्था लैंगिक विभेदकारी रहल कहि पुनर्विचार करक आग्रह कयलक अछि। सामाजिक, राजनैतिक, आर्थिक सहितक पक्ष संग जुड़ल नागरिकता के विषय में विभेद कयला के बाद राज्य महिला सबके अधिकार विहीन बनावक चाहने स्पष्ट भेल हुनका सभक दावा छलनि। कार्यदल वंशज के नागरिकता प्राप्त करक लेल बाबू आ my दुनू नेपाली होबक चाही, नेपाली पुरुष संग विवाह क आबऽ वाला महिला कार्रवाई चलौला के बाद अंगीकृत नागरिकता पाओत, मुदा नेपाली महिला संग विवाह करऽ वाला पुरुष के हक में 15 वर्ष लागक प्रावधान राखल गेल अछि। कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल संसद के अधिवेशन अंतक संगे अपन प्रधानमंत्री के उम्मीदवारी खारिज नहीं हैत बतौलनि अछि। राजधानी में आइ आयोजित एकटा अंतर्क्रिया में पौडेल निष्कर्ष में पहुंच नहीं सकल कोनो विषय खारिज नहीं हैत बतौलनि अछि। प्रधानमंत्री चयन होब नहीं सकला के कारणे अपन उम्मीदवारी सेहो खारिज नहीं हैत पौडेल दावा कयलनि अछि। संसद के अधिवेशन शुरू होबक संगे प्रधानमंत्री के निर्वाचन सेहो शुरू हैत पौडेल उल्लेख कयलनि अछि। माओवादी शांति समझौता के कार्यान्वयन नहीं कयला के कारणे देश दुर्घटना तरफ गेल पौडेल के कहब छलनि। पूर्व सहमति सब कार्यान्वयन भेल त शांति प्रक्रिया जल्दी निष्कर्ष में पहुंचत ओ विश्वास व्यक्त कयलनि अछि। मधेसी जनअधिकार फोरम संसद में माओवादी सभासद सब देखौने व्यवहार अधिवेशन अंत क अध्यादेश सब बजेट लावक डेग दुनू अलोकतांत्रिक रहल बतौलक अछि। सिंहदरबार में आई पत्रकार सम्मेलन क फोरम माओवादी व्यवहार संसदीय परंपरा के सुहाय जोगर नहीं रहल बतौलक अछि। तहिना मध्य राति में अधिवेशन अंत क बजेट लाउनाई संसदीय मान्यता अनुकूल नहीं रहल फोरम अध्यक्ष उपेन्द्र यादव बतौलनि अछि। संसद में देखौने व्यवहार माओवादी एमाले से सीखने यादव बतौलनि अछि। तीन दल में सत्ता केन्द्रित रहला के कारणे समस्या समाधान होब नहीं सकल यादव टिप्पणी कयलनि अछि। जलवायु परिवर्तनक कारणे वन्य जन्तु में पड़ल असर के न्यूनीकरण करक उद्देश्य से नेपाल में अंतर्राष्ट्रीय स्तर के सम्मेलन शुरू भेल अछि। सार्क चिड़ियाखाना संघ के 10म वार्षिकोत्सव के अवसर में निकुंज तथा वन्य जन्तु संरक्षण विभाग, राष्ट्रीय प्राकृतिक संरक्षण कोष, सदर चिड़ियाखाना आ जू आउटरीच ऑर्गेनाइजेशन संयुक्त रूप में आयोजना कयने सम्मेलन में नेपालक 17 आ सार्क देशक 32 मिलाकर 49 गोटे के सहभागिता अछि। 5 दिन धरि चितवन के सौराहा में संचालन होवला सम्मेलन सार्क देश में जलवायु परिवर्तन कारण वन्य जन्तु में देखा पड़ल नया प्रकारक रोग के जोखिम के कोना का कम कयल जाय संबंध में ठोस रणनीति तय करत बताओल गेल अछि। आई ललितपुर में जावलाखेल स्थित सदर चिड़ियाखाना परिसर में सम्मेलन के उद्घाटन करैत संविधान सभा के अध्यक्ष सुभाष चंद्र नेवांग जलवायु परिवर्तन जोखिम के न्यूनीकरण करक लेल प्राकृतिक एवं वन्य जन्तु संरक्षण महत्वपूर्ण हैत बतबैत संरक्षण के काम में सरोकार वाला सबके गंभीर होबय पड़त बतौलनि अछि। पूर्व सभामुख दमननाथ ढुंगाना व्यवस्थापिका संसद में विगत शुक्र दिन भेल घटना षड्यंत्रपूर्ण भेल दावा कयलनि अछि। बजट प्रस्तुत कर रोस्टम जा रहल समय अर्थमंत्री सुरेंद्र पांडे के माओवादीक सभासद सब द्वारा दुर्व्यवहार केनाई दुर्भाग्यपूर्ण भेल कहैत ओ प्रधानमंत्रीक निर्वाचन के ध्यान में राखि सरकार से षड्यंत्र भेल बतौलनि अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत ढुंगाना उक्त षड्यंत्र में कांग्रेस तरफ से वर्तमान सरकार में रहल मंत्री सबके सहित हाथ रहल आरोप लगौलनि अछि। माओवादी प्रमुख प्रतिपक्षी के रूप में रचनात्मक विरोध करब संकेत देला के बादो अर्थमंत्री पांडे के सुरक्षा नहीं देवा में सभामुख सुभाष चंद्र नेवांग के कमजोरी रहल ढुंगाना टिप्पणी कयलनि अछि। सेना आ लड़ाकूक समायोजन बिना शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में नहीं पहुंचत सूचना तथा संचार मंत्री शंकर पोखरेल बतौलनि अछि। ओ माओवादी लड़ाकू सेना में समायोजन करक लेल तैयार नहीं भेला के कारण असहज स्थिति सृजना भेल दावा कयलनि अछि। पोखरा में आइ एकटा कार्यक्रम के उद्घाटन करैत मंत्री पोखरेल माओवादी कारण शान्ति प्रक्रिया उझराहट में पड़ल कहैत चिंता व्यक्त कयलनि अछि। माओवादी अपन लड़ाकू समायोजन करक पक्ष में नहीं अछि पोखरेल बतौलनि अछि। माओवादी के नीति में परिवर्तन नहीं होबऽ धरि शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में नहीं पहुंचत ओ बतौलनि अछि। अखन प्रचण्ड के राज्य देने सुरक्षा कोनो दलक नेता से कम नहीं अछि ओ बतौलनि अछि। माओवादी बजट पेश करक क्रम में देखौने तांडव नृत्य लोकतंत्र के इतिहास में कारी दिन भेला के कारण मंत्री पोखरेल आक्रोश व्यक्त कयलनि अछि। उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार माओवादीक विस्तारित बैसार में सहभागी जनसेना आब सरकारक अधीन में नहीं रहल बतौलनि अछि। कार्यवाहक प्रधानमंत्री सेहो रहल गच्छेदार विशेष समितिक अधीन में रहल जनसेना पार्टीक विशेष कार्यक्रम में सहभागी भेला के कारण आब ओ सब माओवादी कार्यकर्ता मात्र रहल हुनक तर्क छलनि। काठमांडू में आइ से शुरू भेल पूर्व क्षेत्रीय सार्वजनिक प्रशासन संगठन यूरोपा अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन कार्यक्रम में बजैत ओ विस्तारित बैसार में सहभागी जनसेना समायोजनक लेल योग्य नहीं रहल सेहो दावा कयलनि अछि। एकटा दोसर प्रसंग में ओ संसद में भेल घटना सँ माओवादी लोकतंत्र प्रति ईमानदार नहीं अछि स्पष्ट भेल बतौलनि अछि। मंत्री सबके दुर्व्यवहार करवला माओवादी सभासद सबके सभामुख के कार्रवाई करऽ पड़त धारणा रखलनि अछि। माओवादी उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई कहलनि जे शांति आ संविधान के पूर्णता देबऽ लेल अंतिम समय धरि लड़ऽ पड़तैक। क्रांतिक नाम में अपन देश के मौलिक क्रांति से मात्र उपलब्धि हासिल हैत बतबैत ओ एकमुख प्राथमिकता शांति आ संविधान रहल उल्लेख कयलनि अछि। राजधानी में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत भट्टराई शांति आ संविधानक विरूद्ध प्रतिगामी तत्व माथ उठौला के कारणे एहन स्थिति आयल ओ बतौलनि अछि। राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा तीनू पैघ दल द्वारा राष्ट्र के अनिर्णायक बंदी बनावक रवैया जारी रहल ता विकल्प के लेल जनता सड़क पर उतरत चेतावनी देलनि अछि। पाल्पा में होवला कार्यक्रम में भाग लेबऽ जाय के क्रम में नेपाल पत्रकार महासंघ जिला शाखा स्यांगजा आयोजना केने पत्रकार सम्मेलन में बजैत अध्यक्ष थापा जनता पैघ अपेक्षा केने दल सब दिन प्रतिदिन गलती करैत जा रहल दावा कयलनि अछि। पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष थापा ऐतिहासिक जनआंदोलनक उपलब्धि के पैघ दल सब रक्षा कर नहीं सकल आरोप लगौलनि अछि। नया प्रधानमंत्री निर्वाचन बजेट आनक आ संविधान निर्माणक गति के आगू बढ़ावा नहीं सकला के कारण संविधान सभाक औचित्य समाप्त भ चुकल दावा कयलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 23.5 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संविधान निर्माणक क्रम में देखल गेल विवादित विषय के निष्कर्ष लगाव गठित उच्च स्तरीय कार्यदल नागरिकता के संबंध में कयने व्यवस्था के महिला अधिकार कर्मी सब द्वारा विरोध। संसद के अधिवेशन अंतक संगे अपन प्रधानमंत्री के उम्मीदवारी खारिज नहीं हैत कांग्रेस संसदीय दलक नेता पौडेलक कहब। आ संसद में माओवादी सभासद सब देखौने व्यवहार आ अधिवेशन अंत क अध्यादेश से बजट लावक डेग दुनू अलोकतांत्रिक रहल मधेसी जन अधिकार फोरमक स्पष्टोक्ति। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ला उपस्थित है। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के समाज के सबके जोड़ के ज्ञान बच्चा बूढ़ जुआन। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।